दूर यार, सब बेर हमही मरि जाइ छी। सब लोग रोयल पास हो, हमरे लग नहीं। सुनने चली इंडिया में पबजी बैन हो गई। इंडियन दोस्त के फोन करे। हाँ बोल, कथी कहै छै? फगला दोस्त केना छै? केना रहतै? ए सुनलु इंडिया में पबजी बैन भ गेलो। हाँ वही से तो दिमाग खराब भेल हवे। ए यूसी तुसी लेने चलिए। हाँ किन्ने तो छलिए, लेकिन आप कथी करी धइ लेवन है। मजा आल हमरा दे दे ना यूसी। तू लगे कथी करबी? तोरा केला दियौ हम? ले राख फोन, बाद में बात करबो। दिमाग खराब नहीं करब त मूड ऑफ हमर पूरा। हेलो हेलो हेलो, जाके फोने काटि देलियै। एकरा कहने छली लॉकडाउन से पहिले घर आबि जाउ, बैंड भऽ गेलै ने। आब ऐसे बढ़िआँ बाहरे घुमिके आबि जाइ छै, कनि मूडो फ्रेश भऽ जाइ। सारे दिमाग फोन करके और दिमाग खराब कर देलक। एक तो पहिले से दिमाग खराब भेल रहल। सोचने छलियै सबके मिलकर एग्जाम बैन कराबा, ई सार इंडिया के सरकार पबजी बैन कर देलक। आप कथी करिए? एक तो ई मोबाइल चलावे में मन नहीं लगी बिना पबजी के। जल्दी का, हम धर फराइल में छुट फराइल। कथी के धर पड़ी? कतऽ जाय के हो? नयका नयका देखै छियै, नयका नयका मोबाइल किन लियै, नयका पबजी सब भरेलियै, यूसी सब किनबै, इंडिया जाइ छियै। अरे इंडिया में पबजी बैन हो गेल नहीं मालूम हो? अरे पबजी इंडिया में बैन भेल है, हमर तो नेपाल के मोबाइल है। उ अन्ना थोड़ी होय है। सुन, प्ले स्टोर में इंडिया में नहीं देखबी, नेपाल में देखबी। नेपाल में डाउनलोड कर लेबै, इंडिया में जाके चलि जेबै आ खेले लगबै। अरे बॉर्डर तऽ सील है, बंद है, केना जेबी? रे तोर भाई के राजा छी राजा, ओते ऊपर तक पहुँची नहीं ते पार कर लेबै। तोरो जाय के हो? बात तो तू सही कहले ह। इंडिया में बढ़िया नेटो है, बढ़िया से चलबो करी है। अया घर में खेलबो केलिए तो मरि मरि गेलिए। चल चलै छी, ओहि से पहिले हम घरे से अबै छियै। अच्छा होते काजू किशमिश धऽ लिहे की? की खिचड़ी पाकि रहलै का सबके बीच में? जाइ छी कनि बुझलाइ, ई सब बड़ बकर बकर बाजि रहलै। बेटा छी रे, अया कथी करै छी? तोर बाप नहीं नहीं, तोर भाई जायो इंडिया पबजी खेला। कथी ला त था ना? कथी पबजी जे जाइ छी इंडिया में खेले लागी तो बैन नहीं भऽ गेलै भैया? ए बुढ़वा, इंडिया के नेट है, नेपाल के मोबाइल है, दोनों का कॉम्बिनेशन एकदम मिलते। बुझली? कौन पागल है? इंडिया में जेबी है तो नेट बंद हो जाए है, पबजी नहीं चली है। मतलब भैया के जो सिम कार्ड वाला सब है ना, से बंद कर देने है, वो नहीं चलते भैया। था ना तोरा? सुन, मोबाइल रहते नेपाल के। हाँ। आ घर से नेट ल जेबी, मॉडल ल जेबी नेपाल इंडिया में। कौन दिमाग है भैया? जेबी तो नहीं चलतो, कहीं चीज नहीं समझै छी। सारा तू बेसी बुझक्कर लाल बनी छै, टोपी खोल, दिमाग में हवा लगतो। बुझलिए? सार बेसी बुझक्कर लाल बनी छै, नाम बुझक्कर लाल त कथी रे? तोरा तखन से कहै छियौ, देखी ओते नहीं खेलल कर। पबजी में देखी दै है विनर विनर चिकन डिनर, तो सबके घर जाके दै है। तो बुझे वाला बात है, तो समझाबै छियौ तो समझी नहीं छै। कनि अपनो विचार है कि नहीं? मन में विचार, दिल में भावना, समझ की कथी मल छोड़बे लगले है? आय कनि बुझे वाला बात छलियै। ला मत तो घर जाइ छै, पागल वाला दिमाग कनि को समझाबै छियै समझी नहीं जाइ छै। पागल मत कहना, दीवाना कहना, पबजी का दीवाना हूँ मैं। बुझे के तो बुझ, खेलबे तो खेल, हमरा नहीं कह। बात तो सही है, विचार करब पड़तै। कथी छलै है? विनर विनर चिकन डिनर। चिकन हेबे करे लऽ जाइ छियै आ जाकऽ दबा देबै। जाइ छी मुर्गा भीतर राखि देबै। Run. रे ज्ञानी तू कहै छली पबजी में विनर विनर चिकन डिनर जीती है, हम तो पकड़ा पकड़ा चिकन जीत गेलियै। ककर मुर्गा पकड़ के चले लिया जीत लिया। अरे बुढ़वा को विनर विनर मुंह वही में होई है पबजी में चिकन डिनर ककर मुर्गा ले लिया तो अभी ना मारो खाती थोड़ा हमरो मार खाती तो अभी ना ककर लके लिया केना आदमी बुझे नहीं चीज है बताओ रे केना आदमी हमरो मार खाती। जेना कि अपना सब देख रहल छी पबजी के प्रति केहन प्यार छै दोसर व्यक्ति सबके देखना खेलैत रहै छै भरि दिन उ कंट्रोल करल जाय अपन घर में, नहीं तो ओहिके भूत जगह चढ़ल जाइ छै सब आदमी में और भरि दिन खेलल जाइ छै, ओहिसँ बहुत साइड इफेक्ट होइ छै। ओहिके लऽ कऽ अपन घर के बच्चा सबके वो हम नहीं खेल छी, देखे नहीं छी भाषण दे छी जो ये हम ई सब नहीं खेल छी, अहाँ सब अपने बुझि रहल छी हम ओहिके लवर नहीं छी। ए नहीं तो हम का बात बुझ जो पुरान घर के नयका बनाई टाइल्स मार्बल और रंग लगाई। आबि गेल छै अपने जनकपुर धाम कदम चौक पर रौनक सैनिटरी और एशियन पेंट के डीलर प्रोपराइटर अंबू यादव। अहाँ सबके वीडियो नीक लागल होय तऽ माता रानी का लाइक सब्सक्राइब करू। दे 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 दे।